अहाँके हार्दिक स्वागत कर रहल छी TWR India के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप से बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा से अवगत रहू, जाहिसँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहीं करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुष्य जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब पहिल सामुएलक पोथी तकर 5 आ 6 अध्याय के किछु मुख्य बातक लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ, तकरा ऊपर हमरा लोकनि अध्ययन करब। एहिठाम फलिस्ती सब प्रभुक शक्तिक अनुभव करैत छथि, किएक तऽ ओ सब अनुचित रीतिसँ प्रभुक वाचाक संदूकके इसराइली लोकसँ छीन नेने छलाह। फलिस्ती लोक प्रभु परमेश्वरक विषयमे बड गंभीर अनुभव होइत छनि, अर्थात फलिस्ती सब पिता परमेश्वरक विषयमे बड गंभीर अनुभव कऽ रहल छथि। मुदा बादमे फलिस्ती सब डेरा गेलाह, ए बातक अध्यायमे बतायल गेल अछि। मुदा तैं हम आरम्भमे एहि दुनू अध्यायके सारांश अहाँके देलहुँ हेँ, जे प्रभुक वाचाक संदूकक हुनका सभक अर्थात इसराइली सभक घुरा देबैक अछि। फलिस्ती आर संदूकक विषयमे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। फलिस्ती सब परमेश्वरक संदूकक एबेनेजरसँ उठा कऽ अशदोदमे पहुँचा देलनि आ पुनः फलिस्ती सब परमेश्वरक संदूकक उठा कऽ दागोन देवताक मंदिरमे पहुँचा देलनि, दागोनोके अकरा सन्मुखमे राखि देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे हुनका सभक देवता रहथि, जिनका ओ सब बुझैत रहथि कि आब परमेश्वर छथि, हुनका सन्मुखमे लऽ जाकऽ ओ सब संदूकके राखि देलनि। आ दोसर दिन भिनसरमे अशदोदी सब उठि कऽ देखलथि जे दागोनोक आकार प्रभुक वाचाक संदूकक लग उलटल अछि, आ तहन ओ सब दागोन देवताक आकारक ठाढ़ कऽ देलनि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ पुनः जहन ओ बड्ड भिनसरेमे उठलाह तहन की देखैत छथि जे पुनः दागोनक देवताक आकार पुनः वाचाक संदूकक सन्मुखमे खसल पड़ल अछि आ आकारक किछु भाग टूटि गेल अछि, मात्र आकारक खाली धड़ेटा ओहिठाम सुरक्षित बचल अछि। एहि बातक हमरा सब पहिल सामुएलक पोथी तकर 5 अध्याय तकर 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे हमरा लोकनि देखैत छी। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक महिमा आ कृपा आ तकर करुणाक अनुसार ई काज मनुख जातिमे भऽ रहल अछि। एहिठाम हमरा सब देखैत छी कि फलिस्तीक जीवनमे जे फलिस्ती सब छलाह ओ सोचैत छलाह जे आब सब किछु नीक भऽ जायत, मुदा हुनका सभक लेल सब किछु नीक नहि भऽ रहल छनि, किएक तऽ ओ सब अनुचित रीतिसँ परमेश्वरक वाचाक संदूकके उठा कऽ ओहिठामसँ लऽ गेल छलाह, अर्थात इसराइली लोकसँ छीन लेने रहथि। देवताक आकार बेर बेर खसलाक कारणे टूटि गेल अछि। बादमे ओ सब बहुत डेरा गेलाह। जहन ई घटना भेलैक तहन ओ सब बुझि गेलाह कि वाचाक संदूकक कारणे हमरा सभक मध्यमे एहि तरहक घटना भऽ रहल अछि। तहन ओ सब बहुत डेरा गेलखिन। हमरा विचारमे प्रभु परमेश्वर एहि वाचाक बड नीकसँ जनैके कृपा करैत छथि, अर्थात फलिस्ती लोकक उद्धारक बाट के सोच कऽ रहल छथि। ई बात बड सत्यक बात थिक जे ओ सब तकलीफमे आबि गेल छलाह, एहिमे संदेह नहि थिक। तहन प्रभुक हाथ अशदोदी लोकक ऊपर भारी पड़लैक आ ओ ओकरा सभक नाश करऽ लगलाह। ओ अशदीद आ लोक पासक लोकमे जतेक ओहिठाम छलाह ओ सब बुझि गेलखिन कि परमेश्वरक जे कोप अछि हमरा सभक ऊपर आबि गेल अछि। ई हाल देखलाक बाद अशदीदक लोक कहलनि, इसराइलक देवताक संदूक हमरा सभक मध्यमे नहि रहि सकैत अछि, किएक तऽ ई काज नीक हमरा सब गोटेसँ नहि भेल। हमर भाई बहिन, हमरा सब कहियो कहियो गलती करैत छी आ मुदा दोख परमेश्वरक ऊपर लगा दैत छियनि। जेना एहिठाम हमरा सब देखैत छी कि ई दोख जे हुनका सभक ऊपर लागलनि ई नीक दोख नहि रहैक, किएक तऽ ओसभ जानि बुझि कऽ ई गलती कयने छलाह आ हुनका ऊपर दोख लगाबैत छलखिन, अर्थात प्रभु परमेश्वरक ऊपर। इएह बात आजुओक दिन हमर श्रोता मित्र, हमर भाय बहिन, हमरा सब करैत छी। मान लियौ गलती हमरा सब करैत छी आ दोख पिता परमेश्वरक ऊपर दऽ दैत छियनि। हमरा ऊपर और हमर देवताक ऊपर बड कठोरताक साथ पड़ल अछि। एहि बातक अहाँ 7 पदक आखिरी प्रभागमे देख सकैत छी। एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक, हमरा ऊपर आर हमर देवताक ऊपर बड कठोरताक साथ पड़ल अछि। आ तकरा बाद ओसभ ओहि संदूकक दोसर ठाम पठौलथि आ ओ दोसर जगह सेहो फलिस्तीक दोसर नगर छल। आ तकरा बाद ओ फलिस्तीक समस्त अधिकारी लोकक बजौलथि आ हुनका सबसँ पुछलनि, हमरा सब इसराइलीक देवताक संदूकक की करब? अर्थात हुनका सभक मध्यमे एकटा मीटिंग भेलनि, एकटा सभा भेलनि। ओ सब सभाके बजौलथि आ सभासँ एहि बातक मंतव्य देलनि कि आब हमरा सब इसराइलीक देवताक जे संदूक हमरा सभक लग अछि तकर हमरा लोकनि की करब? एहिके ऊपर विचार करबाक लेल ओ सब एकटा सभासदके बजौलथि। ओ कहलनि, इसराइलक देवताक संदूकक की कयल जाय? ओ सब कहलनि, एकरा घुरा कऽ गत नगरीमे पहुँचावल जाय। तहन ओ सब संदूकक गत नगरीमे पहुँचा देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओतऽके लोग ओहि संदूकसँ किछु फायदा उठाबैके फेरामे छलाह। हमर भाय बहिन, जँ हमरो सब अनुचित रीतिसँ परमेश्वरसँ फायदा उठाबैके कोशिश करब तऽ हमरो लोकनिके कोनो फायदा नहि होइत। आ जहन ओ सब घुमा कऽ ओतऽ पहुँचलाह तहन एना भेलैक जे ओहि नगरमे विरोध प्रभुके हाथ एहि तरह उठलैक, ओतऽ खलबली मचि गेलैक। ओ नेन्हासँ लऽ कऽ जवान धरि लोकक मरलैक आ ई सबटा ओहिठाम भेलैक। अर्थात ओहि नगरमे जतऽ ओ सब उठा कऽ संदूकक लऽ गेलनि ओतौ समस्या आबि गेलैक। तहन एहि पदक हमरा लोकनि एक बेर देखब। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ देखियौ पहिल सामुएलक पोथी तकर 8 अध्याय। आ जहन ओ सब घुमा कऽ ओतऽ पहुँचलाह तहन एना भेलैक जे ओहि नगरीके विरोधमे प्रभुके हाथ एहि तरह उठलैक, ओतऽ खलबली मचि गेलैक। ओ नेन्हासँ लऽ कऽ जवान धरि लोकक ओ मारलथि आ सभक देहीमे गिल्टी निकलनाइ आरम्भ भऽ गेलैक। आ तकरा बाद ओ परमेश्वरक संदूकक एक्रोन अर्थात ओतऽ पठौलथि आ जिन्हैमे संदूक एक्रोन पहुँचलैक तहिना एक्रोनीमे ई बाजि कऽ थिरकऽ लागलाह, इसराइलीके देवताक संदूक एहि दुआरे हमरा एहिठाम पहुँचावल गेल अछि जे हमरा सब अपन अपन धियापुता समेत मारल जाउं। एकर अर्थ तऽ इएह भेल कि ओहिठाम संदूक पहुँचतैये ओहिठामक लोक तकरा विरोधमे बजनाइ आरम्भ कऽ देलनि, किएक तऽ फलिस्ती लोकसभ हमरा एहिठाम संदूक पठा देने छथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओहि सम्पूर्ण देशमे अर्थात सम्पूर्ण फलिस्ती देशमे एहि बातसँ खलबली मचि गेलैक। तहन हमरा लोकनि देखैत छी जे परमेश्वरक वाचा हुनका एहिठाम रहनि, अर्थात इसराइल लोकक एहिठाम रहनि, ओहि बातक एहिठाम पूर्ण होइत हमरा लोकनि देखैत छी। तथापि मनुख जाति बहुत तरहक प्रतिशोध सहैत छथि, गतिरोध सहैत छथि। एहिके बादो हमरा लोकनि देखैत छी संदूकक कारणे एक्रोनी लोक बहुत डेरा गेलाह आ एक्रोनीसँ बजनाइ आरम्भ कऽ देलथि, किएक हमर लोक अर्थात हमर अगुआ सब इजरायलीके संदूक एहिठाम पठा देने छथि जाहिसँ हमर धियापुता मरैक। हमर भाय बहिन, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वाचाक संदूकक कारणे सम्पूर्ण फलिस्ती देशमे तरह तरहक बवंडर मचनाइ आरम्भ भऽ गेलैक। मुदा एहि तरहक परिस्थिति ओहिठाम समस्त फलिसी नगरमे भऽ गेलैक। तैं प्रभुक महिमा आ तकर शक्तिके लेल लोक बुझनाइ आरम्भ कऽ देलथि कि इसराइलीके देवताक महान छथि, अर्थात इसराइलीके जे प्रभु छथि ओ सम्पूर्ण प्रभुसँ बेसी मजबूत आ शक्तिशाली छथि। आ फलिस्तीके समस्त अधिकारी जौर भऽ कऽ आब एहि बातक ऊपर विचार करऽ लगलाह जे हमरा सब अब की करब एहि संदूकक विषयमे। अर्थात एहिठाम हुनका सभक लेल बाचाक संदूक एकटा तकलीफक कारण भऽ गेल रहनि। यह बात ओ सब अब बुझनाइ आरम्भ कऽ देलथि। हमर भाय बहिन, जहन हमरा सब कोनो तरहक पाप करैत छी, अर्थात एहन कोनो काज जे परमेश्वरके पसन्द नहि छनि, जँ ओहि काजक हमरा लोकनि करैत छी तऽ वएह काज हमरा सभक लेल महान आशाके कारण नहि बनिकऽ, मुदा महान करुणा आ दयाके कारण नहि बनिकऽ, मुदा ओ वस्तु हमरा सभक लेल एकटा अवकरणाके दिस लऽ जाइत छथि, अर्थात तकलीफक दिस लऽ जाइत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे महान तकलीफ हमरा सभक जिनगीमे आबैत अछि। बहुत बेर हमरा सभक गलतीके कारणे, हमरा सभक पापक कारणे आबैत अछि। इएह बात आजुक दिन हमरा सब एहिठाम देखैत छी जे फलिस्ती लोकक जिनगीमे एहि तरहक तकलीफ आबि गेलनि, तकरा लेल फलिस्ती लोक स्वयं जिम्मेवार छलाह, परमेश्वर नहि। हमर भाइ बहिन, इएह गलती हमरो सब करैत छी, गलती हमरा सब करैत छी आ दुख परमेश्वरक ऊपर लगा दैत छियनि कि प्रभु हमरा सभक जिनगीमे ई काज नहि कयलथि, इएह काज नीक नहि थिक। आजुक सन्दर्भमे अहाँ एहि बातक विशेष रूपमे देख सकलहुँ हेँ आ तकरा ऊपर मनन सेहो कऽ सकलहुँ हेँ कि परमेश्वरक विरुद्धमे एहन कोनो काज नहि करब। पवित्र पोथी बाइबिलमे जे पापक उदाहरण देवल गेल अछि, जे पापक परिभाषित कयल गेल अछि, तकरा हमरा लोकनि एना बुझि सकैत छी। एहन कोनो काज जे हमरा सब परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे करैत छी तकरा पाप कहल जा सकैछ। यह पवित्र पोथी बाइबिलक सिद्धांत थिक। अर्थात एहि तरह प्रभु अपन न्यायक फलिस्ती लोकक मध्यमे पठा चुकल रहथि जे हमर संदूकके हमरा लोकक अहाँ पहुँचा दियौक। प्रभु परमेश्वर एहि तरह फलिस्ती लोकसँ कथा कयलथि जे एकटा इशाराके भाषा रहैक। प्रभुक संदूक इसराइल देशमे आबि गेल। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी एहि बातक अहाँ 6 अध्यायके 1 पदमे देख सकैत छी। प्रभुक संदूक फलिस्तीके देशमे 7 मास धरि रहलैक। एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बखान कयल गेल छै कि फलिस्तीके देशमे कतेक दिन संदूक छल। एहिठाम जे पहिल पदमे बतायल गेल छै कि प्रभुक संदूक फलिस्तीके देशमे 7 मास धरि रहलैक। अर्थात फलिस्ती लोक जहन एहि बातक बुझि गेलाह जे ओसभ आब किछु नहि कऽ सकैत छथि वा हुनका सभसँ आब किछु नहि हेतनि, मुदा ओसभ बड्ड परेशान भऽ गेलाह आ सम्पूर्ण देशक लोक कोनो ने कोनो तरहक तकलीफमे पड़ि गेलाह। ताहि कारणे आब ओसभ संदूकके ओहिठामसँ पठाबैके इच्छा करऽ लगलखिन आ तकरा विषयमे विचार विमर्श सेहो करऽ लगलखिन, किएक तऽ ओसभ एहिठामसँ ओहिठाम अर्थात एक ठामसँ दोसर ठाम संदूक पठा पठा कऽ ओसभ देख लेलथि कि संदूकेके कारणे हमरा सभक जिनगीमे तकलीफ आबि रहल अछि, तैँ ओसभ ओहिठामसँ ओहि संदूकके लऽ गेलाह। हमर मित्रवर, हमर भाइ बहिन, इएह बात हमरो सब बहुत बेर अपना जिनगीमे करैत छी आ परमेश्वरक परीक्षा लैके कोशिश करैत छी। मत्तीक रचल सुसमाचारमे एना बतायल गेल छै कि केओ जँ परमेश्वरक परीक्षा लैत छथि तऽ ओ नीक वस्तु नहि थिक, किएक तऽ परमेश्वर कोनो तर्कक वस्तु नहि थिकाह। ओ तऽ चराचर परमेश्वर छथि, सर्वव्यापी छथि, सब ठाम रहऽवला प्रभु छथि। तहन फलिस्ती सब पुरोहितक आ भावी कथा बाजऽवलाके एना कहियो कि पुछलनि कि प्रभुके संदूकक हमरा सब अब की करब, की करियेक, हमरा बतैयौक जे हमरा सब प्रायश्चित करबाक लेल की करब आ तकरा कोना कऽ पठायब। ओ सब कहलनि जे अहाँ इसराइलीके देवताके संदूकक पठायब तऽ ओहिठाम नहि पठायब और हानि करबाक लेल आवश्यक दोख बलि देबऽ पड़त। एहि बातक ओहिठाम सेहो बतायल गेल छै। अहाँ सब स्वस्थ भऽ जायब और अहाँ जानि जायब जे ओकर हाथ अहाँक ऊपरसँ किएक नहि उठल गेल अछि। एहि तरह ओहिठामक लोक जे धर्मवृद्ध सब छलाह हुनका सभक कहलनि कि अहाँ सभक दोख बलि दिअ पड़त आ तकरा बाद अहाँ सब एहि संदूकके इसराइलमे फेर पठवा दियौक। एहि तरहक बात हुनका सभक बीचमे भेलनि, अर्थात फलिस्ती लोकक बीचमे भेलनि आ तकरा बाद एहि बातक निर्णय लेवल गेल जे संदूकके एहिठामसँ आब दोसर ठाम पठाओल जाय, अर्थात ओतऽ जतऽ कि संदूक अछि ओते तकरा पठवा दियौक। हम और हानि चढ़ेबाक लेल की दोख बलि देब? ओ सब कहलनि प्रशासकक गिनतीके अनुकूल से सोनाके 5-5 गिल्टी और सोनाके 5टा चूहा, किएक तऽ अहाँ सब और अहाँके प्रशासक सब केओ रोगसँ ग्रसित भऽ गेलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे ओहिठामके धर्मवृद्ध छलाह ओ सब एहि तरहक हुनका सभक सलाह देलनि कि अहाँ की करब। एहि बातक अहाँ 2 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकैत छी। फलिस्ती सब एहि सभटा बातक ऊपर बड प्रभावकारी छलाह जे कोना के बदला लिएक, मुदा ओ सब अपन मनसूबामे सफल नहि भेलाह। हमर भाई बहिन, केओ एहि संसारमे एहन नहि छथि जे परमेश्वरक विरुद्धमे मनसूबा बना कऽ हुनकासँ बदला लऽ सकैत छथि, किएक तऽ पिता परमेश्वर सर्वशक्तिमान छथिन, हुनकासँ केओ टकरा नहि सकैत छथि। हमरा सब भने हुनका नहि देखैत छियनि अपन दृश्य नजरिसँ, तैँ हमरा सब जे किछु मनमे आबैए परमेश्वरक विरुद्धमे बाजि दैत छी, मुदा ई बात सम्भव नहि अछि कि कोनो मनुख परमेश्वरसँ टकराबैक। ई बात तथाकथित नहि, मुदा ई बात सर्वव्यापी, सर्वमान्य आ सर्वसत्यक रूपसँ हमरा लोकनि देख सकैत छी, किएक तऽ लोकसभ बहुत बेर अपन बुद्धिके कारणे, अपन ज्ञानक कारणे, सांसारिक डिग्री तगमाके कारणे बुझैत छथि कि बहुत बेसी प्रभावकारी मनुख बनि गेलाह, परमेश्वरोसँ पैघ भऽ गेल छथि। मुदा जहन परमेश्वरक एकटा छड़ी हुनका ऊपर छोट पड़ैत छनि तऽ हुनक जिनगी चार चितंग भऽ जाइत छनि। एहि बातक हमरा लोकनि जनैत छी। जँ परमेश्वरक छड़ी बहुत मजबूतो मनुखक ऊपर पड़ैत अछि तऽ ओ तुरन्त चार चितंग भऽ जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि बहुत बेर गाममे, समाजमे खूब अनुभव कयलहुँ हेँ। भऽ सकैछ कि एहि तरहक अनुभव अहूँके हैत। हमर भाई बहिन, प्रभुसँ मजबूत, हुनकासँ शक्तिमान आर केओ नहि भऽ सकैत छथि, आ नहि प्रभुसँ बुद्धिहार आ बुद्धिमान केओ आर भऽ सकैत छथि। मनुख केतबो किछु कऽ लेतै, ओ परमेश्वरक समदृश्यमे नहि भऽ सकैत छथिन। ई बात अलग अछि कि प्रभु परमेश्वर मनुख जातिके अपने समानतामे बनौने छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि ओ सब तरह हुनके बराबरीमे आबि जेताह। ई तऽ परमेश्वरक प्यार रहनि, तैँ ओ अपन प्यारक कारणे मनुखके अपने समानतामे बनौलथि आ प्रभु यीशु मसीह मनुख जातिके एहि बातक अधिकार दऽ देलनि कि जँ अहाँ चाहब तऽ हमरोसँ पैघ पैघ काज कऽ सकलहुँ हेँ। मुदा ई सभटा बात तहने सम्भव हैत जँ अहाँ परमेश्वरक भक्तिमे खूब नीक रीतिसँ हुनक गहराइमे चलि गेलहुँ हेँ। मुदा जँ अहाँके प्रीत प्रभुक सङ्गे खूब गहीर नहि भऽ गेल अछि तऽ एहि बातक अहाँ कहियो अपना जिनगीमे सम्भव नहि बना सकलहुँ हेँ। आ अब हमरा सब एहिठाम देखैत छी कि जे प्रभुके संदूक और दोसर संदूक सोनाके चूहा और अपन गिल्टीके आचायके गाड़ीमे राखि गेलैक। एहिठाम एहि तरहक हमरा लोकनि बतायल गेल अछि। तहनहुँ एहि पदक हमरा लोकनि देखब, प्रभुके संदूक, दोसर संदूक आ सोनाक चूहा और अपन गिल्टीके अचानक आकारमे गाड़ीमे राखल गेलैक। तहन ध्यान दियौक, जहन फलिस्ती सब प्रभुके संदूकके घुरा रहल छलथि, आदरक साथ तकरा गाड़ी पर राखि कऽ पठाओल गेलैक। एहिठाम देखियौ, हमरा लोकनि दृश्य देखैत छी, ओ सब सोचैत रहथिन कि हुनका सबसँ हम संदूक छीन कऽ लऽ आनने छियनि, आब प्रभु हमरा दिस आबि जेताह, तहन हमरा सब इसराइली सबके युद्धमे हरा देबनि। हमर भाई बहिन, केओ अनुचित रीतिसँ युद्ध नहि जीत सकैत छथि। हमरा सब जिनगीके युद्धमे छी, रोज लड़ाइ झगड़ा करैत रहैत छी, अर्थात आत्मिक गुत्थम गुत्थी रोज चलैत रहैत अछि। ई कोनो हम सांसारिक बात नहि कऽ रहल छी वा कोनो सांसारिक अस्त्र शस्त्रक लड़ाइ झगड़ाके बात नहि करैत छी, किएक तऽ आत्मिक लड़ाइ हमरा सभक जिनगीमे रोज होइत रहैत अछि। किनका सङ्गे? तऽ शैतानक सङ्गे। किएक तऽ हुनका सभक संदूकक आरम्भ मालूम भऽ गेलनि, अर्थात संदूकक जे मरम रहैक तकरा ओ सब बुझि गेलाह कि संदूकमे कतेक मरम छुपल अछि। तहन ओ सब ओहि मरम लुकायल के जहन बुझि गेलाह तऽ एहि बातक संदर्भित कयल जा सकैछ। तहन अहाँ बाजि सकैत छी कि इएह प्रभुके आराधना के बात अछि, इएह प्रभुके प्यारक कथा थिक। जँ हमरा सब प्रभुके प्यारमे बनल रहब तऽ एहि सभटा बातक बुझि सकलहुँ हेँ। तहन गाय सब बेसेत मे सक सोझ बाट लेलाह आ ओ सब सड़के सड़क बम हस्तक तक चलि गेलाह आ एतऽ दहिना घुरि अयलाह आ नहि बायाँ, फलिस्ती प्रशासकक और पाछाँ पाछाँ बेतलेहमक दिस सीमा धरि गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ गाम सब अपन पूर्व कालक साथ गाड़ी खींचैत खींचैत चलि गेलाह आ प्रशासक सब हुनका पाछू पाछू गेलाह। फलिस्ती सभक ज्ञान भऽ गेलनि जे परमेश्वरक संदूकक कारणे हुनका सभक जिनगीमे बड्ड दुःख आबि गेल छनि। हमर भाई बहिन, ई बात नहि कि फलिस्ती सबसँ प्रभु नाराज छलखिन, से बात नहि, मुदा हुनक काजसँ, हुनक विश्वाससँ ओ हुनकासँ नाराज छलखिन। किएक तऽ परमेश्वर तऽ सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि। ई बात नहि कि खाली ओ इसराइलीसँ राखैत छथि, से बात नहि, अहूँसँ प्रभु ओतबे प्रेम राखैत छथि जतेक प्रेम ओ अपन चुनल लोकसँ राखैत छथिन। जँ अहूँ परमेश्वरके चुनायल लोक छी तऽ एहि बातक दिस अहूँ ध्यान दियौक, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथिन। हमर भाय बहिन, प्रभुके प्रेमके अतेक बात बुझिकऽ अहाँ एम्हर ओम्हर नहि जाउ, किएक तऽ जँ अहाँ प्रभुके प्रेमके एहन अदलाह गप बुझैत छी तऽ ई बात नीक नहि थिक। किएक तऽ जहन प्रभु अहाँके बढ़ौने छथि तऽ केओ अहाँके नीचाँ खसा नहि सकैत छथि, आ जँ अहाँके प्रभु नीचाँ खसा देत तऽ केओ अहाँके ऊपर नहि लऽ जा सकैत छथि। एहि बातक ऊपर अहाँ खूब दृढ़ निश्चयताके साथ विश्वास राखियौक। ई बात मनुखक जिंदगीमे बेर बेर होइत रहैत अछि। इसराइली सब कोनो वस्तुके फलिस्तीसँ स्वीकार नहि करताह, कारणे एहि बातक लेल हुनका आज्ञा देवल गेल रहनि। आ बेतमेसक लोक तराईमे गेहूँके कटनी करैत छलाह, तहन ओ आँखि उठा कऽ संदूकक देखलाह आ तहन हुनका देख कऽ ओ आनन्दित भेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि आब बेतसेमक लोक तराईमे गेहूँके कटनी करैत छलाह, तहन ओ आँखि उठा कऽ देखलथि जे संदूक आबि गेल अछि, तऽ ओसभ बहुत आनन्दित भेलाह। एहि तरह एहि पदक हमरा लोकनि बुझि सकैत छी। गाड़ी यहूसी नामक एकटा बेतसेमीक लग ओतऽ जाकऽ खेतेमे रुकि गेलैक, जतऽ एकटा बड़का पाथर छल। तहन ओ गाड़ीके लकड़ीके चिरलाह आर पशुके होम बलिके लेल प्रभुके लेल चढ़ौलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओसभ दोख बलि चढ़ा कऽ अपन पाप जे ओसभ कयने छलाह तकर निदान कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, जेना हमरा लोकनि जानैत छी कि जे केओ शोणितक कारणे शुद्ध भेल छथि हुनकासँ पैघ आर केओ दोसर गोटे नहि छथि, मुदा ई शोणित कोनो पशुके नहि, मुदा ई शोणित प्रभु यीशु मसीहके अछि, जे शोणित बहा कऽ हमरा सब गोटेके ओ खरीद लेने छथि, मोल लऽ लेने छथि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह अहूँके मोल लऽ लेने छथिन, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौ। तहन लेवी सब प्रभुके संदूकक संगे जे सोनाके वस्तुके छल उतारि कऽ ओहि पाथरक ऊपर राखि देलनि। बेतमेसक लोग ओहि दिन प्रभुके लेल होम बलि और मेन बलि चढ़ौलथि। एहि बातक अहाँ 6 अध्याय के 13 पदसँ लऽ कऽ 15 पदमे देख सकैत छी। इजरायली सब ओहि सबटा कथाके एहिठाम बाजि रहल छथि, जाहि बातक हम अहाँके लेल बाजि रहल छी। ई देख कऽ फलिस्ती के पाँचो प्रशासक ओहि दिन एक्रोनक दिस घुरि अयलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक प्रेम हुनका सभक संगे बनल रहनि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जे बचि गेल तकरा विषयमे हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब, जँ प्रभु यीशु मसीहक इच्छा होइत। जेना अहाँसभ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहू, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके प्रेम सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करे।